आशाके बहुत काम देने छथिन सरकार। अहाँके आशाके सबसँ पहिले तऽ प्रसव करेनाइ छै, ऑपरेशन छै, तकर बादसँ टीकाकरण छै, तकर बाद एन सी डी फॉर्म देलखिन हेँ भरै लए जे 30 वर्षसँ लऽ कऽ अहाँके 100 वर्ष तकके आदमीके सबके भरैके छै ऑनलाइन करैके। तकर बाद ऑनलाइन सर्वे देलखिन हेँ, मोबाइलसँ करै लए अलगे, किताबसँ करै लए अलगे, H B Y C form अलग भरू, मने बहुत तरहके एहन एहन कतेक काम छै। महिलाके आरक्षण देने छथिन तैँ ने महिला आइ रोडपर छै बैसल। महिलाके लेल नहि आशाके लेल आशा भवन देने छथिन, नहि किछु देने छथिन। डिलीवरी करबै लए आबै छै तऽ कतहु बाहरमे बैसऽ पड़ै छै, रोडपर बैसऽ पड़ै छै, राति कोना कोना कऽ गुजारऽ पड़ै छै। एकटा महिलाके कतहु हॉस्पिटलमे एकटा रूम नहि देने छथिन जे आशा बैस कऽ एतै आ आराम करतै। हड़ताल के बात कर रहल छथि, मगर हिनकर हॉस्पिटल के प्रभारी हो या फिर सिविल सर्जन हो या फिर सरकार हो, केओ हिनकर सबके बात सुनऽ लेल तैयार नहि छथिन। 5 दिवसीय धरना प्रदर्शन आइ खत्म करऽ जा रहल छथि। अगर हिनकर सबके कहनाम छै अगर सरकार या फिर सिविल सर्जन या फिर प्रभारी हमर सबके बात नहि सुनता तऽ हम आगाँ आओर बड़का हड़ताल करब, जे राज्य स्तर पर हड़ताल। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अभी हम उपस्थित छी पंडौल में। बता दी हमरा पीछा जतेक आशा दीदी सबके देखैत हवन, एहिसँ पहिले हो किछु महीना पहिले हरेक ऑफिस सब पर ताला मारै छलखिन और हमेशा से ई सब आवाज उठाबैत एलखिन हेँ जे हमर सैलरी 1000 दऽ रहल छी, जे 1000 आब नहि लेब, हमरा सबके सैलरी बढ़ाउ। आइ काल्हि मजदूरोके देखैत हेबै जे सैलरी कमसँ कम 300, 350, 400 रुपैआ पर डे के छै, तऽ ओहि हिसाबसँ अगर जोड़बै तऽ 14,000 15,000 रुपैआ मंथली सैलरी मिल जाइ छै मजदूरोके अगर डेली काम करै छै तऽ। मगर हिनका सबके 1000 रुपैआ सरकार कोन बेसिस पर 1000, 1500 या 1600 दै छथिन, कोनो समझमे नहि आबै छै, किनको समझमे नहि आबै छै। जबकि देखैत हेबै धूप रहै चाहे बरसात रहै चाहे केहनो मौसम रहै तऽ बच्चा बच्चा सबके घर घर पर जाकऽ पोलियो के दवाइ पिएनाइ या फिर कोनो भी महिलाके डिलीवरी होबऽवला छै तऽ ओहिमे मदद केनाइ या जन्म प्रमाण पत्र जहन बनैत रहै छै ओहिमे मदद केनाइ, तऽ ओहि रूपमे ई सब बहुत मदद करै छथिन आम जनताके। मगर ओहि हिसाबसँ हिनका सबके सैलरी नहि मिल रहल छै, ताहि लऽ कऽ जगह जगह पर पूरा राज्य भरिमे धरना प्रदर्शन या विरोध कऽ रहल छथिन जे हमर सैलरी बढ़ाउ। वएह क्रममे आइ पंडौलमे ई सब देख सकै छियै, बिहार राज्य आशा कार्यकर्ता संघ संबंध महासंघ गोपगुट एक्ट 2 PHC Pandaul Madhubani द्वारा एतऽ धरना प्रदर्शन कयल गेलैए आओर आवाज उठायल गेलैए जे हमर सबके सैलरी बढ़ाउ। इएह विषयमे हिनका सबसँ विशेष बातचीत करब जे एतेक लगातार ई सब धरना प्रदर्शन दै छथिन, कि अभी तक हिनकर सीनियर सब या फेर सरकार आवाज सुनलखिन हेँ या एहिपर कोनो एक्शन लेलखिन हेँ। विशेष हिनका सबसँ बातचीत करब आ अहाँ सबके बीच साझा करब। सबसँ पहिले अहाँ अपन छोट छिन परिचय दऽ दियौ। हम जूली कुमारी, मधुबनी जिला आशा कार्यकर्ता गोट ग्रुपके संघके अध्यक्ष बाजि रहल छी। अहाँ सब जे धरना बार बार दऽ रहल छियै तऽ एहिसँ सरकार अहाँ सबके आवाज सुनि रहल अइ या फिर कोनो एक्शन लेलक अभी तक? नहि सुनलखिन हेँ तैँ ने हमरा सबके बार बार बैसऽ पड़ैए। अगर सुनितथिन तखन तऽ हमरा सबके बैसैए नहि पड़ितै। आइ जे धरना देलियै तऽ ओकर मुख्य उद्देश्य की छै? की की विषय पर अहाँ सब धरना देलियै? हमर सबके मुख्य उद्देश्य छै 2023मे हमसब 31 दिवसीय हड़ताल केने रहियै। ओहिमे बिहार सरकारके साथ समझौता भेल रहै, लिखित समझौता, जे आशाके 1000 पारितोषिक हटा कऽ मासिक मानदेय 2500 रुपैआ देल जेतै। लेकिन एखन तक कोनो हमरा सबके लेटर नहि भेटल, नहि पैसे भेटल। ओहि लेल हमसब अनिश्चितकालीन हड़तालपर बैसल छियै। आओर अहाँके उम्र सीमा जे छै 60 वर्ष, 60 वर्ष सरकार करै छथिन, हमसब ओकरा बढ़ाबै लए 65 वर्ष करै लए कहै छियनि। 65 वर्षके बाद रिटायरमेंट पैकेज कमसँ कम आशाके 10 लाख रुपैआ देल जाय आओर महगाइके देखैत अछैत आशाके रिटायरमेंट पेंशन देल जाय। एतऽ की सोचि कऽ अहाँ सब लिखने छियै 1000 में दम नहीं, 21,000 से कम नहीं? 1000 रुपैआ ओ पारितोषिक दै छथिन। 4टा काज जखन पूरै छै तखन ओ 1000 रुपैआ मिलै छै, आ नहि अगर मिलै छै तऽ ओहो 1000 रुपैआ नहि भेटै छै, ओहो बुड़ि जाइ छै, जीरो भऽ जाइ छै। अगर 1 2 काम भेल आ 3 गो काम नहि भेल तऽ ओहो जीरो भऽ जाइ छै। ताहि दुआरे हमसब कहने छियै ई 1000 मे दम नहि छै, 21,000 कमसँ कम आशाके जे वेतन हेबाक चाही से वेतन दियौ। किया तऽ राति दिन आशाके कोनो ड्यूटीके टाइम नहि छै। कतऽ कतऽसँ आशा दीदी सब एतऽ धरना पर पहुँचलथि हेँ? एतऽ अहाँके पूरा पंडौल प्रखंडके आशा छथि आओर अहाँके पूरा मधुबनी जिलामे बहुत जगह हड़ताल चलि रहल छै। मतलब लगातार ई सब हड़ताल चलि रहल छै, मगर अहाँ सबके सरकार आवाज नहि, एखन तक 5 दिवसीय हड़ताल छलैए, आइ तक कोनो सुनवाइ नहि लेलखिन हेँ। आ ई तऽ 5 दिनका हुनका धमकी छलनि हेँ, आगाँ अनिश्चितकालीन हमसब हड़ताल पर फेर एक बेर अहाँ सब आओर ताला बंद केने रहियै ऑफिस सब पर, तऽ की भेलै ओहिके बादो फेर कोनो सुनवाइ नहि? ओहिमे हमरा सबके लिखित समझौता भेल रहै जे आशाके 2500 रुपैआ मानदेय देल जेतै, लेकिन सरकार जे पलटू राम छथिन नीतीश कुमार से पलटि गेलखिन। जखने राजनीतिक पलटलै ओहो पलटि गेलखिन। अहाँ सब वोट हुनके दै छियै? महिला सब जे आशा कार्यकर्ता छथिन नीतीशे कुमार के कहै छथिन जे महिला के नीतीश कुमार महिला के बहुते आरक्षण देलखिन आ बहुत किछु महिला लेल कऽ रहल छै। तैं महिलाके आरक्षण देने छथिन तैँ ने महिला आइ रोडपर छै बैसल। महिलाके लेल नहि आशाके लेल आशा भवन देने छथिन, नहि किछु देने छथिन। डिलीवरी करबै लए आबै छै तऽ कतहु बाहरमे बैसय पड़ै छै, रोडपर बैसय पड़ै छै, राति कोना कोना कऽ गुजारऽ पड़ै छै। एकटा महिलाके कतहु हॉस्पिटलमे एकटा रूम नहि देने छथिन जे आशा बैस कऽ एतै आ आराम करतै। बहुत आदमीके ई नहि पता छै जे आशाके की काम छै, आशा की सब काम करै छथिन, कनि बता दैतियै। आशाके बहुत काम देने छथिन सरकार। अहाँके आशाके सबसँ पहिले तऽ प्रसव करेनाइ छै, ऑपरेशन छै, तकर बादसँ टीकाकरण छै, तकर बाद NCD form देलखिन हेँ भरै लए जे 30 वर्षसँ लऽ कऽ अहाँके 100 वर्ष तकके आदमीके सबके भरैके छै ऑनलाइन करै। तकर बाद ऑनलाइन सर्वे देलखिन हेँ, मोबाइलसँ करै लए अलगे, किताबसँ करै लए अलगे, HBYC form अलग भरू, मने बहुत तरहके एहन एहन कतेक काम छै। तहन 1000 रुपैआ। तकर बाद ओ मने बंधुआ मजदूरके तरह छै, ई काम करब तऽ 5 रुपैआ भेटत, ई काम आयुष्मान कार्ड बनाउ तऽ 10 रुपैआ भेटत। तकर बादसँ ओहो देलखिन हेँ नहि, कतेक आशा आयुष्मान कार्ड बना कऽ देलकनि, आभा कार्ड बना कऽ, ओहो 5 रुपैआ नहि भेटलै आशा सबके, एखन तक बकाये छै। देख सकै छियै जतेक आशा दीदी छथिन हुनका सबमे आक्रोश, हिनका सबके काम दिन पर दिन बढ़ले जाइ छै। ई नहि जे एकटा काम भऽ गेलै, एकटा काम खतम होइत देरी दोसर काम हिनका सबके सर पर डालि देल जाइ छै, मगर अभी तक हिनका सबके पैसाके नाम पर किछु नहि देल जाइ छै, मात्र हिनका सबके ठगल जाइ छै सरकारके द्वारा। नीतीश कुमारके और बिहार सरकारके एकेटा दावा छै जे हम महिलाके बहुत आरक्षण दै छियै, महिलाके मान सम्मान और बिहारमे गर्वसँ बढ़ा रहल छियै, शिक्षाके क्षेत्रमे होइ चाहे स्वास्थ्यके क्षेत्रमे होइ, हर क्षेत्रमे महिलाके बढ़ा रहल छियै। मगर आइ देख सकै छियै जे बिहारके तमाम जिलामे या फिर गाँव गाँवमे महिला सब रोड पर आबै छथिन। आउ विशेष बातचीत और महिला सबसँ करै छी और जानकारी लै छी। की नाम भऽ गेल अहाँके? शशि देवी। कतऽसँ एलियै अहाँ? पंडौल। एतऽ जे बार बार अहाँ सब धरना दऽ रहल छी तऽ की लागै अहाँके बात सरकार सुनता कि नहि? नहीं सुनता, नहीं सुनते हैं तऽ अनिश्चित काल हड़ताल में रहते हैं। मतलब ई हड़ताल जे करै छियै एना अहाँ सब, तऽ अहाँ सबके किनको द्वारा कुछ आश्वासन देल जाइए? नहीं। मतलब हड़ताल दऽ रहल छी, केओ देखो ला नहि आबैए? कोई नहीं देखे ला आबै छै। की कहलियै? एखन तक प्रभारियो नहि एलै देखै लए, OPD पूरा बंद छै 5 दिनसँ, लेकिन एखन तक प्रभारियो नहि एलखिन देखै लए हमरा सब। देख सकै छियै एतेक लापरवाही। एक तऽ कमसँ कम जिलाके आदमी सरकार नहि सुनै छथिन तऽ आश्वासन आबि कऽ देबाक चाही जे अहाँ सबके मदद करब। हुनको सबके समझबाक चाही जे एतेक कम सैलरी किया दऽ रहल छै, महिला आइ रोड पर किया आबै छथिन, जे घरमे एतेक पूरा परिवार चलाबऽवला महिला, पूरा समाजके देखऽवला महिला आइ रोड पर आबै छथिन, कहीं ने कहीं बहुत ही निंदनीय कार्य छै सरकारके द्वारा। और हिनकर सबके जे सीनियर छै हुनको सबके सूचना देब, ई बहुत गलत कऽ रहल छी अहाँ सब, हिनका सबके साथ दियौ, आवाज उठबियौ। ई अपन हकके लेल लड़ाइ लड़ि रहल छथिन, अपन हकके पैसा माँगि रहल छथिन, ई मेहनत करै छथिन तहने पैसा माँगै छथिन। और देखबै तमाम आशा दीदी सब छथिन, हुनको सबसँ बातचीत करब। की नाम भऽ गेल अहाँके? गायत्री देवी। कतऽसँ एलियै अहाँ? पंडौल प्रखंडसँ। घर कतऽ भऽ गेल? सरिसब पाही। एतेक दूरसँ एलियै तऽ की अहाँ सबके पैसा नहि आबऽ जायमे डेली खर्च होइए? 100 रुपैआ रोजके खर्चा होइए। अहाँके सबके 1000 रुपैआ मात्र पैसा मिलैए आ डेली 100 रुपैआ खर्च कऽ दै छी? 100 रुपैआ रोजके खर्चा करै छी। 6 महीनासँ अभी तक पैसा नहि देलक। सैलरियो नहि मिलल है जे अहाँ सबके दैए? किछु नहि, किछु 6 महीनासँ किछु नहि। तहन अहाँ सब जे एतेक धरना प्रदर्शन कऽ रहल छियै तऽ की लागैए सरकार आवाज सुनता अहाँ सबके? आ नहि सुनता तऽ हमहूँ सब हुनका गद्दीसँ एबै उतारिके नीचा करबनि, जेनाहिते हमरा सबके रोड पर रखने छै तेनाहिते हुनको नीचा उतारबनि। अभी चुनावो आबऽवला छै तऽ अहाँ सब मैले सब एकजुट भऽ कऽ सरकार बनाबै छियै, ताहि दुआरे एबै एकजुट कऽ कऽ हमसब हुनका हटाइयो देबनि। मतलब सोचि लेने छियै? हँ तऽ हमर नहि आशा, रसोइया, आंगनबाड़ी, जीविका सब मिल कऽ हुनका उतारबनि। देख सकै छियै जे महिला सबमे एते आक्रोशित छथिन, आक्रोश छनि हुनका सबके अन्दर, जायज आक्रोश छनि जे अगर एहि बेर हमरा सबके सैलरीके कुछ आगाँ नहि बढ़ेता या फिर हमरा सबके जे ई वादा नारा लगेने छथिन 1000 में दम नहीं, 21,000 से कम नहीं, देख सकै छियै जे नीचाँमे लिखल छै, अगर एहि पर नहि सरकार उतरता 21,000 नहि तऽ कमसँ कम जे जायज सैलरी छै, जे हिनका सबके घर परिवार चलै, जे मेहनतके लेल ई आबै छथिन ओ घर परिवार चला पेथिन, ओहिके लऽ कऽ अगर सरकार नहि उतरला तऽ हम सरकारके सत्ता पलटि देबै। आ ई महिला सब ताकतो राखै छथि जे सत्ता पलटि सकै छथि। ई सब जेकरा सरकार बनाबऽ चाहथिन सएह सरकारो बनथिन। बिहारके एहि महिलाके एकता छै। आओर विशेष बातचीत करै छी, तमाम महिला छथिन। कतऽसँ आयल छियै दाया? हम पंडौल प्रखंडके छी, सरहद गामसँ आयल छी। सरहद गाँवसँ आयल छी जी। की लागैए अहाँ सब एहिसँ पहिले एना कहियो रोड पर निकलल रहियै धरनाके लेल? धरना तऽ खूब देलियै यऽ, लेकिन नीतीश कुमार सुनलखिन एको बेर नहि। नहि, एहिसँ पहिले जेना आसामसँ पहिले कहियो धरना देबऽ पड़ल? हमसब घरके नारी छलियै, आब चिनगारी बनलियै यऽ। वएह ने, रोड पर एना आबऽ पड़ै छै अपना सबके समाजमे या फिर मिथिला भरिमे कहल जाइ छै जे महिला रोड पर आबि गेलै तऽ कनि नीक बात नहि छै, तऽ की कहऽ चाहबै? हम कहलियै जे जहन रोड पर निकालियै तऽ ओकरा मान सम्मान दियौ। जी जी बिल्कुल। तऽ की कहऽ चाहबै, सरकारके की संदेश देबऽ चाहबै? सरकारके कहबै जे हम काज करै छी तकर प्रोत्साहन राशि दिअ। आइ काल्हि तऽ मजदूरो सब 300-400 रुपया डेली कमाइ छै, आ ओहि हिसाबसँ तऽ अहाँ सबके किछु नहि देल जाइए। किछु नहि देल जाइए, लेकिन आशा धऽ कऽ काज कऽ रहल छी। एक तरहसँ समाज सेवा कऽ रहल छी। समाज सेवा कऽ रहल छी। देख सकै छियै एतऽ ई नहि जे मतलब महिला कम उम्रके, ज्यादासँ ज्यादा उम्रके, कतेक उम्र भऽ गेल अहाँके? हमर सबके 53 है। 53 सालके महिला छथिन आ हुनको सरकार रोड पर आइ एहन नौबत आनि देलखिन हेँ जे हुनको रोड पर आबऽ पड़लै। कहीं ना कहीं बिहार सरकारके बहुत निन्दनीय कार्य छै। बिहार सरकार आशा सबके बार बार मनोबल मन बढ़ाबैत रहै छथिन जे हम अहाँके लेल एना करब एना करब, मगर जमीनी स्तर पर देखियौ तऽ सिर्फ पेपर पर एना होइ छै, लिखित तौर पर एना होइ छै, जे ग्राउंड लेवल पर आबि कऽ देखलियै किछु नहि छै। आओर विशेष बातचीत करै छी आगाँ अहाँ सब की सोचने छी? अगर सरकार बात अहाँ सबके नहि सुनला या फिर कोनो एक्शन नहि लेला तऽ की अहाँ सब करबै? आगाँ हमसब इएह सोचने छियै, एखन तऽ 5 दिवसीय छलैए, तकर बाद हमसब पटनामे राज्य स्तरीय बैठक करब, ओहिमे निर्णय लेब तऽ अनिश्चितकालीन हड़तालके निर्णय लेब, अनिश्चितकालीन हड़ताल पर बैठब। ओहोसँ जे सरकार नहि सुनता तऽ हमसब हुनकर खिलाफमे वोट करबनि। अच्छा, अभी जे जतेक काम भऽ रहल छै, आशावला जतेक काम छलै, अहाँ सबके कंटिन्यू कऽ रहल छी या फिर ब्रेक लगा देने? 5 दिनसँ हमसब एकोटा काम नहि करै छियनि, 5 दिनसँ हमसब कामके अहाँ सबके बहिष्कार। सीनियर पूछो लए नहि एलथि जे किया नहि करै छै? नहि नहि, केओ नहि एलथि। जे हमर सबके हॉस्पिटलके प्रभारी भेलखिन मालिक, प्रभारी एखन तक हमरा सबके मिलै लए नहि एलखिन हेँ। मतलब की प्रभारियोके लऽ कऽ आ सरकारसँ की संदेश देबऽ चाहै छै जे एतेक अहाँ सबके 5 दिनसँ लापरवाही बरतल जाइ छै, कमसँ कम आबि कऽ आश्वासनो देबाक चाही, सेहो नहि देलथि हेँ? नहि, ओ एकोटा नहि सरकारे आश्वासन देलथि हेँ, नहि प्रभारिए हमर सबके आश्वासन देलथि हेँ, नहि सिविल सर्जने देलथि हेँ, किया तऽ हमसब जिलोमे 1 दिवसीय हड़ताल केने छलियै, ओतहु हमरा सबके केओ आश्वासन नहि देलथि हेँ जे हँ अहाँके मान हम आगाँ बढ़बै छी कि किछु करै छी अहाँ सब लेल, हमरा सबके आश्वासन नहि भेटल हेँ। आइ 5 दिवसीय हमसब लेटर देने छलियै, ताहि लेल हमर सबके मजबूरी अइ आइ हड़ताल तोड़नाइ, ताहि दुआरे आइ हमसब हड़ताल तोड़बे करबै, लेकिन हमसब फेर निर्णय लऽ कऽ अनिश्चितकालीन हड़ताल पर बैसबै। देख सकै छै ई सब लगातार हड़ताल के बात कऽ रहल छथि, मगर हिनकर हॉस्पिटल के प्रभारी हो या फिर सिविल सर्जन हो या फिर सरकार हो, केओ हिनकर सबके बात सुनऽ लेल तैयार नहि छथिन। 5 दिवसीय ई धरना प्रदर्शन आइ खत्म करऽ जा रहल छथि। अगर हिनकर सबके कहनाम छै अगर सरकार या फिर सिविल सर्जन या फिर प्रभारी हमर सबके बात नहि सुनता तऽ हम आगाँ आओर बड़का हड़ताल करब, जे राज्य स्तर पर हड़ताल करब। तऽ वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब ताकि जे हॉस्पिटलके प्रभारी या सिविल सर्जन मधुबनी या फिर बिहार सरकार तक ई वीडियो पहुँचे और हिनका सबके न्याय मिले। तब तक के लेल अहाँ सब देखैत रहू ATM news. हम ऋतिक झा, धन्यवाद।